अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कर देबै, बगल में जे बेल आइकन या ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसे पहिने अहाँ लग में पहुँचे। नमस्कार मैडम, नमस्कार। हम चनरदीपा। बैसू चनरदीपा जी, आ कहू की समस्या है अहाँ के? किया एतेक परेशान छियै? घरवाली मारलक तारलक तऽ नहि? मतलब घरवाली से झगड़ा तगड़ा तऽ नहि ने भेल? घरवाली तऽ ठीक अछि मैडम। तहन की समस्या है अहाँ के? मैडम, परसू से हमर सायर घर पर नहीं आला मैडम। हम बड परेशान छी मैडम। की कहू मैडम, हम खेनाइ पिनाइ तक त्याग देने छी। अगर हमर घरवाली 2-3 दिन के लेल कतौ चलि जाइए तऽ हमरा ओते ज्यादा दुख नहीं होइए मैडम, जतेक हमर साइड के गेला से भेलै मैडम। हम बहुत परेशान छी मैडम। एक्चुअली हमरा बहुत ज्यादा लगाबै छै हमर साइड से मैडम। अच्छा, तऽ अहाँ एगो काज करू, पहिने हमरा एफआईआर लिखाउ। ओके मैडम जी। अहाँ के ककरो पर कोनो तरहक शक? मैडम, शक तऽ हमरा अपन साइड के अलावा ककरो पर नहीं है मैडम। से किया? अरे मैडम की कहू, जहिया से हमर साइड हमरा घर पर रह लेल एला ने, तहिया से दू चारि गो छोड़ा हमरा घर के आसपास धपेले रहिए मैडम। हाँ तो वह हमेशा ककरो संगे उड़हर गेल हेतै, एहिमे कोनो शक नहीं। है दरोगा साहब, खबरदार जे हमर साइड के बारे में एहन बात बजलौं ता। इंस्पेक्टर भोलिया, डायरेक्ट ना मैथिली में नहीं पूछी, ककरो ना खराब लाग जेतै। या जे तू हिंदी में ना पूछती ही जे ककरो संगे भाग तो नहीं गेल ना, तो नहीं खराब लगती है ना। एना लोग शुद्ध मैथिली शब्द के यूज करे की? सॉरी मैडम। अच्छा चनरदीपा जी, अब अहाँ जाओ, हम सब ताक लेबै। Inspector Bholiya. Yes sir. Inspector Kariya कहाँ छो? मैडम, काल्हि खुन राति में हिसार में 55 टा मौगी के अपहरण, जा जा महीष के अपहरण भ गेलै, तो वह हमें तहकीकात करऽ लेल गेल है। मतलब से कोना बिना हमरा इन्फॉर्म करने तहकीकात करे ले चलि गेलै? ओ मैडम, हम ही कहने रहिए जतेक चोर सनक मुंह कान वाला आदमी भेटै छौ सबके उठा ले। एखन कतऽ छौ? एखन तऽ बेलाही गाम के मंगला के उठाबै लेल गेलै, ओकरा थाना में आनि कऽ पूछताछ करतै ने। जय मिथिला मैडम, जय मिथिला। जय मिथिला। मंगला के आनले पूछताछ करे लेल? हाँ मैडम, ई सार नकिया ही कलो में नदी फिरे छला, आधे पर से उठा लेलिए सार के। एकरा पहिने धुआ आ पूछताछ कर, नहीं तो तोरा दुनू के बम्बई पुलिस में भर्ती करा देबो। नहीं मैडम, एहन अन्याय हमरा सब पर नहीं करू। मैडम, हम सब वादा करै छी जे काल्हि तक पक्का हम सब कतौ ने कतौ से चोर पकड़ के अनबे करब। चल निकल आबे तैसे। यार करिया, थाक गेलौं यार। यार भोलिया, सही में मतलब चोर के कतौ नामो निशान नहीं देखा रहल है यार। धौ, चोर तोर के छोड़ आ दुनू आदमी आराम से बैस। अच्छा करिया, ई कह जे पिछला बेर जे तू रघुनी देहट में जे एनकाउंटर करे लेल गेल रही त की भेल रहो? यार की कहियो, रघुनी देहट के क्रिमिनल सब होय छै बड्ड खतरनाक यार। यार की कहियो, एक बेर हम गेलौं एनकाउंटर करे लेल रघुनी देहट, त मतलब टाइमे पर हमर बंदूक भ गेल जाम, त फिर हम मुँहे से दू बेर ठाई ठाई क देलिए, सार सब पूरा सार सब सब पर आ गेलै। आरो बह, अगर ओहि दिन तू मुँह से नहीं ठाई ठाई केने रहती ही त तोरा तोरे एनकाउंटर क दैतो। ई बात त तू सही कहै छै। ओहि दिन से हम रोज अपन बंदूक के करू तेल से साफ केनाइ शुरू क देलिए। हमहू अपन बंदूक के आइ मटिया तेल देने छियै। हाँ त आइ भरि गोली ने, नहीं त आगि लागि जेतो। रे करिया रे, ई जे आदमी दुकान पर बैसल छौ, ई हमरा क्रिमिनल जेना बुझा रहल अछि। बात त तू सही कह रहल छै। एगो काज कर, तू आगू से घेर बुझली, आ हम पाछू से जाके घेरै छी सार के। हाँ तू एहि साइड से जो, उम्हर से रेवारही, हम आगू से लप सना धऽ लेबै। देखियो स्कूल में खिच्चड़ कम दैया अहाँ के पोता के, तो हम सब ई में किछु नहीं कह सकै छी। हम सब पुलिस छियै, गामक सरपंच आ घरक मुखिया ने। जय हिंद मैडम, जय हिंद। हाँ करिया कह, काल्हि जे तू सब चोर पकड़े लेल गेल रही ओकर किछु सुराग तुराग हाथ लगलो कि नहीं? हाँ मैडम, एगो सुराग हाथ लागल है मैडम। कथी? फिंगर प्रिंट। कहाँ छो, जल्दी देखा। हमर गर्दन पर। गर्दन पर मतलब? मैडम ओ चोर ठोंठ पकड़ लेने छलैया करिया के, छोड़ते नहीं छलैया, ओ तो हम ओकरा हाथ पर दांत काट लेलिए तहन जाके छोड़लकै। अच्छा, एकर मतलब चोर से गर्दन पर मार खा के एलै या, आ हमरा कहै छै जे फिंगर प्रिंट आनलो या। आ बोलिया तोरा नहीं किछ केलको चोरबा सब? हमरा किछ कहते सार कि हम स्ट्रांग ने पुरखे गायर पढ़ के ओरियान क दैतियन। आखिर बोरहर थाना से छियै भाई। वाह बहुत सुंदर। अब अगला एपिसोड में तोरा सबके देखबै छियो कि चोर केना पकड़ल जाइ छै। सुन आप मैथिल दलाल सब एके बेर में करबो आप सबके हलाल। चाहे कतबो तू जोर, चाहे कतबो तू जोर, हम मिथिला के बेटा हमरा ककरो ने डर। हाँ आबि जो मैदान में छै एक बाप के जन्म, लिरिकली हम बेटा पूरा पूरी क्रिमिनल। कलम के तू धार हमर पूरा छै तैयारी, हमर मैं के राजा बेटा आइ बनतै शिकारी। बेटा खोले रैप बैटल हम हरदम तैयार, हमरा दिन रात चढ़ल रहे रैप के बोखार। तू गर्लफ्रेंड के पीछा हम मेहनत से आगा, हमार रैप वाला पारा 105 डिग्री पार। हाँ हाँ 105 डिग्री पार। आ फर्चिया